ठीक छै। मैं ठीक हूँ। हमरा तऽ टेंशन भऽ गेल छै, केना कह कि चक्कर तक आ रहा की? नहीं, बस थोड़ा तबीयत ठीक नहीं था, लग रहा है। अच्छा चलू, कोई बात नहीं, ओना हो जाए, गर्मियो छै ना, तऽ ओहि पर कनि चक्कर तक्कर भऽ मन तन घूमे था, ज्यादा उल्टी करो, मतलब कोनो दिक्कत नहीं ना? नहीं नहीं, ठीक है। हाँ चलो, कोई बात नहीं। और अगर कोनो तरह के बात हुआ तऽ क्लियर कट करू, चलिए कहि देल करब, नहीं तऽ फेर दिक्कत भऽ जेतै आगे चलि के। हम अपने परेशानी में रहै छी, एक अहाँके बहिन एतेक दबाव दैत रहै, आबे नहि दैत रहै, बुझलियै? तऽ ओहि ओहि दुआरे हम केना छुप छुपा के आबै छी से हमही बुझै छी, आ अहाँ बगैर रहलो नहि जाय, सेहो बात भऽ जाय ने। तऽ कंट्रोल में छै, ठीक छी? वो जीजा जी। हाँ। मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट? हाँ। ई ई बात की कर रहल छी अहाँ? मैं सही बोल रही, प्रेग्नेंट हूँ और ये जो बच्चा है नहीं, आपका ही है। अब प्यार लाओ, हमर बच्चा है हमर? हाँ। देखिए, झूठ तूठ नहीं बाजू। आप प्रेग्नेंट के बात करै छी, ए मतलब ई ई केना होतै? मैं झूठ नहीं बोल रही, बच्चा आपका ही, आप समझ क्यों नहीं रहे? आपका बच्चा ही है। कहूँ प्यार त्यार करै छै ककरो से, कोइ छोरा मतलब से? ना, अब तऽ ना। हम ई बच्चा तच्चा नहि देने, झूठ वाला बात नहि करू। आइ फंसके के चक्कर में छी की बुझै छी, माय बाप नहि है तऽ एकरा हम फंसा दी? जीजा छी अहाँके, बुझलियै? नहीं, लेकिन क्या बात कर हाँ। कुछ ना पाएंगे इतने रूप में बोलते थे साली, आज तुम्हारे साथ मतलब प्यार में थोड़ा करने का मन करना तो आपने किया नहीं। से तऽ भऽ जाइ है, ई हम बुझै छी, लेकिन एना तऽ नहि भऽ सकै कि एक एना भऽ जेतै, बच्चा बचतै। अरे, एक बार में बच्चा नहीं होता है, कौन बोलता? दो बार, तीन बार करो तो बच्चा होगा। देखिए जी, देखियो, हाँ। सबसे बात मुझे डर लग रहा है, अगर दीदी को पता चलेगा तो। लेकिन ये बच्चा आप ही का है। ये डर तऽ अहाँ जखन से कहली तखन से तऽ डर हमरा होइया। ऐसा करू, मतलब चलू डॉक्टर के पास आ गिरवा दै छी। क्या? बच्चा गिरवा दै छी। बच्चा? हाँ। नहीं नहीं नहीं, मैं बच्चा नहीं गिरवाऊंगी। एक तऽ टेंशन ना हम हमरा बढ़ा, टेंशन बढ़ा दिमाग में है। अगर बच्चा जो बुझ जेतै लोग कि एकरा पेट में है आ वो जीजा वाला बच्चा है, तो लोग हमरा चले जाए कि ओहिमे चले जाए। हाँ, तो आपका बच्चा है तो आप समझिए, आप पालेंगे, इसमें मेरी क्या गलती है? ओ मतलब आब ई बच्चा आब हम पालू ने? हाँ, तो कौन पालेगा? हाँ। आप बच्चा है तो। ये कनि शरम करू, कुमार बाप छी आ गांव के लोग जब बुझते कि ई जीजा वाला बच्चा है, की होते हैं? हाँ, हमरा हाँ, तो आपको ये प्यार करते टाइम नहीं शर्म आया? अरे ओ तऽ भऽ गेलै, अहूँ कहलियै, हमरो मोन छलै तऽ भऽ गेलै, लेकिन हमरा की पता कि बच्चा बचतै हैं? देखिए जीजा जी, मैं कुछ नहीं पता मुझे, ये बच्चा मैं इस बच्चे को दुनिया में वो करने दूंगी और आप पालो उसको, मुझे नहीं कुछ पता। ओ मतलब अपन नाम दिए? हाँ। हम बाप बनिए ने? हाँ, आप ही बाप। ये हम नहीं होय वाला छी आपका बच्चा है तो बाप आप ही बनोगे। ज्यादा दिमाग खराब नहीं करू, हम कथी दबाव देने छी? ई बच्चा, चलू डॉक्टर के पास चलै छी, दवाई टैबलेट देते, जे जेना करेते वसन करवा दै छी, गिरवा दै छी, बुझलियै? मैं ये बच्चा नहीं गिराऊंगी, ठीक है? तो ये बच्चा आपका है और आप ही इसको पालोगे, सब कुछ आप ही कि करोगे। कनि सर, हम जीजा छी, कोनो घर वाला नहीं छै कि हंसी खुशी से रख लेबै कि चलू। मुझे कुछ नहीं पता इस बच्चे का, वो आप हो, आप ही करो। शादियो शुदा रहे के दोसर के नाम ले दियौ। हमरा ज्यादा बकवास नहीं करू, हमर माथा ओनाहिते गरम है। अब हम जेबे करै छी अपना घर, हियाँ रहब तऽ अहाँ हमरा चक्कर में डालि के फंसा जायब। आ हमरा तो लगे लाते जूता किया अहाँ अपना गाँव से, बुझलियै? अच्छा। हाँ। तो मजा लेते समय तुमको समझ नहीं आया? मजा अरे लेते वो समय सब- जब भाड़ में गया तब तो प्यार आपको दिख रहा था, दिमाग अरे दिख ओ तऽ रहा भऽ था। जाइ, भऽ जाइ हमरा, बुझलियै? ज्यादा टेंशन हमरा तऽ रहल छै। बच्चा चलू गिरवाइए दै छी अब, ये कि अभी चलू डॉक्टर के पास। नहीं, मैं नहीं जाऊंगी बच्चा गिराने, मुझे नहीं पता। इस बच्चे को मैं जन्म दूंगी और आप ही पालन पोषण करोगे, वरना मैं जाके दीदी से बोलूंगी। अब दीदी के जे बतेबै तऽ फेर बवाल भऽ जेतै। अहूँके दीदी है, कहीं मरि कटि गेलै, कुछ भऽ जेतै कि हमर घर वाला। मुझे क्या मतलब? क्यों मेरे साथ आक्रमण किया? तऽ अहाँके मतलब हमरा साथे गद्दारी केली, अहाँ हमरा साथे खेलली है ना, आँय? हम खेले, हम खेले कि तुम हमारे साथ खेले हो? हम खेले हैं? पता चलते गाँव घर के आदमी के तऽ बुझै छियै हमरा की कहते हैं, कि जीजा भऽ के एहन बात कऽ देलकै, अपना साली के पेट कऽ देलकै। बुझै छियै कते बड़का बात भऽ जेतै? हम से सब नौटंकी नहि चाहै छी। अगर चाहै छी, भलाई चाहै छी, अहाँ अगर शादी बियाह करै लए चाहै छी हाँ आगे तो कर लो दूसरी शादी, कर लो, है हिम्मत करने का? हम अहाँ से शादी करब? बच्चा तुम्हारे साथ शादी कौन करेगा? नहीं, हम शादी उदी नहीं करब, झूठ वाला बात नहीं करू। लेकिन मतलब हमरा फंसबै छी कि केंद्र जबरदस्ती शादी करू, हैं? फंसवे छी। आ ज्यादा बकवास में तो गर्दन जाके मार देब, सीधा हम भागि ऐसे जायब। कैसे करते तुम मार दोगे? ऐसे कैसे मार दोगे? हाँ। आपके? ज्यादा बकवास केने छी अहाँ। जब बच्चा वो किया है तो शादी तो करने पड़ेगा। शादी करो तो हम डाक दीदी को बता रहे हैं, हम जा रहे हैं कंप्लेन दर्ज ए, करने, बात करता कनि जाके देखा, टांग हाथ जोड़ के हम रखि दै छी केना। क्यों ले जाएंगे? हम कहै छी, ज्यादा हम ड्रामा नहि चाहै छियै, हमरा ओनाहितो डर होइए, बुझलियै? अहाँके जी दीदी पूछतै तऽ की दशा करतै हमरा से, हमरा पता है, बुझलियै? ओहि दुआरे ई बातके हमे जाय दै छियै। ककरो नहि पता चलतै। चलू डॉक्टर के पास, अकरा काम तमाम करै छियै। अहूँ खुश रहू, हमहूँ खुश रहू, अहूँके शादी बियाह भऽ जायत आ चलू हमरो अपन जे बाल बच्चा अपन सुख जीवन बीतत, बुझलियै कि नहि? हम ज्यादा नौटंकीमे नहि पड़ै लए चाहै छी। एतबा बात करू, एहिसँ ज्यादा सोचैके कोशिश नहि करू, बुझलियै? मुझे कुछ नहीं पता, हम जा रहे हैं दीदी को बताने। आपको बात जो भी है, जैसे वो जो भी हुआ जैसे था, क्योंकि इस बच्चे का सारा कारनामा आपका है। हाँ। बच्चे का सारा कसूर आपका ही है, तो आज ही बच्चा हमारे पेट में हाँ है। तऽ की कसूर है? तऽ अहाँके कसूर नहि छलै? क्या हैं? क्या कसूर है? क्या कसूर है मेरा? हम जब हम ही बोले।